अंसा अंसा नौकर बा गेलो पोखरी पर माछ मार कथी हाँ हाँ कथी भेलो रे गई दैया गई कते हड़बड़ा के भागि गेलै। गे माय गे गे बौका कथी कर जाइ झोखरी में तो कोनो छौरी उरी। केकरा बुझाइयो है बौका के कोनो छौरी जोरे चक्कर है झोखरे झोखरे कथी कर जाइ है। अहाँ जोरे नहि भेटै छी तऽ नहि नीक लगैत रहै। जा सब दिन तऽ भेटबे करै छियै घरमे चाहे चाहे बहरा चाहे बाजारमे। आइयो हँ अहाँके हमरासँ भेटऽके लागी कते कष्ट करऽ पड़ै ने, कते दुःख झेलऽ पड़ै, खाना बनबऽ पड़ै, नाश्ता बनबऽ पड़ै, चाय बनबऽ पड़ै 4 टाइम। अहाँके लागी जे करऽ पड़ै करे लागी हम तैयारी छियै, भले केकरो मर्डर करऽ पड़ै ओहो लागी तैयारी छियै हम। हमरा बड्ड माया लगैत रहै अहाँ पर, कुछो कऽ दी हेल्प, लेकिन डरे नहि करैत रहै। नहि करै छी ने ताहि दुआरे अहाँ भौजीके शंका नहि होइए। सही आ बात। कहूँ जे अहाँके भौजी जे बुझि गेलै तऽ हमरा अहाँके घरमे रहनाइ मुश्किल भऽ जेतै। हँ ताहि दुआरे हम नहि रहै छी। एगो तऽ अहाँ बौका भैयाके तऽ मालूम भइए गेल, लेकिन ओकरा केनाहितो के ओ हम ओझरिया दै छी, कहै छै ओकर बाते नहि बुझै छी, ताहि दुआरे कोइ शंको नहि करही। हँ से तऽ हँ। कथी भेलो? माछ मारे के प्लान बनबै छियै। हाँ माछ मार छली माछ। हम कथी कहै छलियै, हमरा डर लगतै पानी में, तऽ कहै छलै नहि डर। कथी नौकर है? ओकरा पते नहीं कहिया घर के जमाई बनबी से। मजाक करे एकर कथी हम कोना मार छो कथी भेलिया? पागल है गेलै। एक तऽ बौक छिते छा ताहि पर से सनक गेला गा। ये एकरा दुनू के हम बड़ी कड़ा से देखै छियै। ई सब कथी कहै कथी बतिया छलियै? मछरी मारला सोचै छलियै। हाँ सोचबे करै छलियै, प्लान बनबै छलियै घुसऽ के पोखरी में। हाँ हमरो रहलै कहने नहीं आई हाँ जन्नी गई। केहन छै छोरा भैया है? पागल भऽ गेल छ तू। उ चुप रहतै या तू मगर पे पे करबा नहीं भरि गाँव। तऽ होबे नहि करे वाह वो ये पे पे। चलू अपना चल। माय पिताई। हाँ देख नहीं रास्ता खराब है तऽ हाथ पकड़ के लऽ जाय, कोनो गिर पड़तै तऽ। हे अनसा माछ मार के बनै है तऽ हमरो दिहे। बड़का हीरो बनी छह आइ, ओकरा दुनू के फंसबै छह आ तू जे हमरा एना कऽ के पजेने छल जाइ छम भौजी के कहि। देखला नहीं तऽ बिसरि जा ई बात, जब गेलो भौजी ले नहीं तऽ तोरो मार खिया देबो। अभी ते सबके सामने में पकड़ल हो पिफिया छलैया अंशो छलैया। तो पागल।